कविताके शीर्षक अछि फेसबुक। फेसबुक। हँ। टटका सोशल मीडिया। फेसबुक पर मानल जाइ छी, लोकक मध्य जानल जाइ छी, फूसि फटाइक पसारि हमहूँ विद्वानमे तऽ गानल जाइ छी। फेसबुक पर फेर मानल जाइ छी, तैयो मानल जाइ छी। आ देखलहुँ सुन्दर रमणी जखने, लाइक कमेंट मारी हम तखने। आ पोस्ट देख घामे छुटि जाय, बहुत नीक नीक लिखी हम तखने। आ ताहिके बाद फेर हम फेसबुक पर मानल जाइ छी। ई एगो तकिया कलाम छै। ठीक छै? कही कहबाक ने? नहि, तकिया कलाम कहि देलियै, ओहिके बाद अहाँ सब कहि सकै। अच्छा, हम सब कहबै। हमरा सबके कोरस मे कहबाक। आ नीक पोस्ट के अधला कही हम, आधा पढ़ी समुच्चा कही हम। नीक पोस्ट के अधला कही हम, आधा पढ़ि समुच्चा कही हम। आ ततबे में बुझ जाय हम भाव, अपना के अंतर्जामी कही हम। फेसबुक पर मानल जाइ छी। कहऽ पड़त ई सब। हम ठीक छै। फेसबुक पर मानल जाइ छी। आ गाम रही हम दिल्ली बताबी, आ हेल्पर छी हम ऑफिसर कहाबी। आ 2 लाइन हिंदी अंग्रेजी के बैज के सगतर धाक जमाबी। फेसबुक पर मानल जाइ छै। तकिया कलाम छै, कहऽ पड़त। आ अनेक समूह छै बनल एहि पर, अनेक समूह छै बनल एहि पर, सबके सबसँ ठनल एहि पर। आ उद्देश्य ककरो किछु नहि छनि, उद्देश्य ककरो किछु नहि छनि, आ फुसियाही के उड़ल एहि पर। उड़ल रहे या अड़ल रहे? अरे नहि कहलियै, नहि तऽ आ काजक संदेश के पठौत, काजक संदेश के पठौत, हाय हेलो से काज चलौत। आ अनेरे के लाइव आबि आबि बेर बेर सभक माथ बुकौत। आ फेसबुक पर हम मानल जाइ छी। ठीक छै। आ फेसबुक अछि बड़ महान, अहर्निश अनवरत गतिमान। आ समयक दुरुपयोग छुच्चे बुझू, भागि अपन बचाबी प्राण। फेसबुक पर मानल